एहि विशेष प्रकाशक आओर आस्थाके पर्वके अवसरपर हमसभ सेल्सके लेल नया ऑफर रखलहुँ हँ। एहि ऑफरमे छै जे इन्स्टैन्ट परचेजपर बहुत तरहक गिफ्ट छै, गोल्ड क्वाइन्स छै, सङ्गे बहुत सब तरहके इलेक्ट्रॉनिक गैजेट्स छै आओर एहन चीज जे लोकके दैनिक उपयोगके चीज छै, ओहन सब तरहक हमसभ गिफ्टके भी व्यवस्था कयने छी, सङ्गे डिस्काउंटके भी ऑफर भी छै। नमस्कार, हम स्नेहा झा, अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। आइसँ छठि पाबनिके, जकरा हमसब आस्थाक महापर्व कहै छियै, तकर विधिवत शुरुआत अछि। हमरा सबमे अरवा अरबनिसँ आइ छठि पाबनिके शुरुआत माँ काकी सब कऽ रहल छथि। काल्हि खरना हेतै, परसू सँझुका अर्घ आओर ताहिके बाद दिन भोरका अर्घके सङ्ग छठि पाबनिके समाप्ति हेतै। लेकिन एखन हमरा सब दरभंगाके वीणा वाटिकामे बैसल छी। जखने पाबनि तिहार छै, एहि तरहक चीज छै, तऽ हमरा सब बैसल छी एखन निदेशक जे छथि वीणा वाटिकाके, सुमन सर, हुनकासँ बात करब आओर जनबाक कोशिश करब जे एहि सब उपलक्ष्यमे वीणा वाटिकाके तरफसँ की खास छै आओर हिनकर सबके काज कतेक आगू बढ़लनि हेँ। कि छठिके सङ्ग हमरा सब ई आशा कऽ सकैत छी जे 2025के छठि सेहो वीणा वाटिकामे हमरा सबके देखऽ लए भेटत या एतऽ आबिकऽ लोक अपना घरसँ छठि पाबनिके तैयारी करतथि? तऽ हमरा सब बात करै छी सर, मिथिला मिररमे सबसँ पहिले अहाँके बहुत बहुत स्वागत अछि। धन्यवाद आओर अहूँके बहुत बहुत स्वागत। आओर वीणा वाटिका परिवार आओर के के टी कंस्ट्रक्शंस प्राइवेट लिमिटेड परिवारके ओरसँ अहाँ आ अहाँके माध्यमसँ देखऽवला सब गोटाके, सब दर्शक वर्गके महान आस्थाके पर्व छठके बहुत बहुत धन मने बधाई, बहुत शुभकामना। आओर वीणा वाटिका एहि प्रकाशक पर्व जे दीपावली आओर आस्थाके महान पर्व, एक्चुअली सिर्फ उत्तरे भारत नहि आओर विशेष रूपसँ मिथिलाञ्चलके सबसँ पैघ पर्वके रूपमे हमसब आस्थाके ई महान पर्वके सेलिब्रेट करै छी, मानै छी। तऽ तैँ एहि पर्वके लेल वीणा वाटिका पूरा सजि सँवरि कऽ, पूरा सजि धजि कऽ अपना परिसरमे अपना बायर्सके लेल बहुत तरहक व्यवस्था कयने अइ जे एहि पर्वके, एहि महान पर्वके हमसब आओर बेसी जादे बढ़िआँसँ सेलिब्रेट कऽ सकी। तऽ नीक व्यवस्थाके साथ हमसब एक परिसरमे तमाम तरहके सुविधाके सङ्गे 528 टा फ्लैट छै आओर लगभग 70सँ जादा तरहके हमसब एम्यूनिटीज दऽ रहल छियै। इनडोर आउटडोर गेम्स छै, तमाम व्यवस्था छै, 6 6 टा स्विमिंग पूल छै, हवाई अड्डा, बस स्टैंड एन एच के कातमे छै, नवका जे अहाँके रेलवे स्टेशन बनि रहल छै ओकर पड़ोसमे छै ई प्राङ्गण, इसकुल, हॉस्पिटल, मने एहन तमाम तरहके एम्यूनिटीज आओर एक्सेस भी एतऽ सब जगहसँ बहुत आसान छै। तऽ एहन परिसरमे एहि विशेष प्रकाशक आओर आस्थाके पर्वके अवसरपर हमसब सेल्सके लेल नया ऑफर रखलहुँ हँ। एहि ऑफरमे छै जे इन्स्टैन्ट परचेजपर बहुत तरहक गिफ्ट छै, गोल्ड क्वाइन्स छै, सङ्गे बहुत सब तरहके इलेक्ट्रॉनिक गैजेट्स छै आओर एहन चीज जे लोकके दैनिक उपयोगके चीज छै, ओहन सब तरहक हमसब गिफ्टके भी व्यवस्था कयने छी, सङ्गे डिस्काउंटके भी ऑफर भी छै। चूँकि वीणा वाटिका परिवारके एहि एरियाके स्नेह एते जादे मिलल छै शुरूसँ कि जादे फ्लैट तऽ हमरा पास सेल्सके लेल नहि अइ, लेकिन तकरा बादो हमसब प्रयासमे छी कि जे नया गोटा आबि रहल छथि, एहि प्राङ्गणके देख रहल छथिन, जँ ओ जुड़ै छथि तऽ हुनको ई आस्थाके पर्व जे छनि से यादगार रहनि। आओर हमरा सबके लेल चूँकि ई पर्व एहि बेरके जे छठि अइ ओ काफी विशेष एहि लए अइ जे हमसब कंस्ट्रक्शनके लगभग 70% कंस्ट्रक्शन हमसब आब कऽ चुकल छी। रेस्ट रिमेनिंग जे 30% छै, निश्चित रूपसँ अगिला साल हमसब ओकरो सम्पन्न करऽके लेल प्रयासरत छी। दिन राति मेहनत चलि रहल छै, तऽ तैँ तैयारी पूरा अइ आओर पूरा जोश खरोशमे हम सबके जतेक कर्मी छथि, कंस्ट्रक्शनसँ जुड़ल, सेल्ससँ जुड़ल, मार्केटिंगसँ जुड़ल, अहाँ सबके भी जे सहयोग अइ अपेक्षाके अनुरूप ओहिसँ बहुत जादे सहयोग अहाँ सबके भी भेट रहल अइ। आओर एतऽके लोग जे अखन छै कि जे अखन देश विदेशसँ लोग आबि रहलखिन हँ मिथिला अपना घरपर ई पाबनिके सेलिब्रेट करऽ, तऽ हुनकर सबके की छनि जे रोज अखन भोरसँ साँझ तक लोकके ताँता लागल रहै छै जे बहुत तरहके लोग अबै छथि। बहुत एहनो लोग अबै छथि जे एहि फ्लैटमे पहिलेसँ छथि, ओ अपना घरके लोक गोटाके आबै छथिन देखाबऽ, जे बाहर रहै छलखिन हुनका, जे अहाँ देखियौ जे हम कतऽ फ्लैट लेलहुँ। किछु नया लोग भी आबि रहल छथिन, हुनको जिज्ञासा छनि। किछु एहनो लोग आबि रहल छथिन जिनका एखन लेबऽके नहि छनि, लेकिन हुनका लगै छनि जे ई उएह दरभंगा छै। चूँकि आब जे कोनो मने किछु विशेष कारणसँ पिछला साल नहि आबि पेलखिन, तऽ पिछला साल तऽ एतऽ किछु नहि रहै तेहन, आ हुनका लगै छनि जे अट्टालिका सब खड़ा भऽ गेल छै, एकसँ एक बिल्डिंग बनि रहल छै। तऽ तैँ ई नीक एकटा अनुभव भऽ रहल अइ कि एहि छठिमे दरभंगा आओर मिथिलाके हमहूँ सब किछु कंट्रीब्यूट कऽ पा रहल छी, आओर मेट्रो सिटीसँ जे लोग आबि रहल छथि, देश विदेशसँ जे लोग आबि रहल छथि, ओ काफी एप्रिसिएट कऽ रहल छथि जे अहाँके जे सेटअप अइ, अहाँके जे प्लान अइ, ओ मेट्रो सिटीके कम्पीटिशनके प्लान छै। एतऽ अहाँ सब फैसिलिटी दऽ रहल छियै। सब इहो आग्रह करै छथि जे अहाँ क्वालिटी आओर टाइम एहि दुनूके विशेष ख्याल रखियौ। तऽ हम ओहि सब गोटाके एहि बातके मोनमे रखैत निश्चित रूपसँ अहाँके माध्यमसँ सब आदमीके कमिटमेंट करै छियनि जे क्वालिटी, टाइम, एहि सबके पूरा ख्याल रखैत आ एक समय एकर निर्माण कम्प्लीट हेतै। आओर के टी कंस्ट्रक्शंस प्राइवेट लिमिटेडके भरसक कोशिश छै कि नया जुड़ऽवला जते लोग छथि या पुरान जुड़ल लोग छथि, हुनकर संतुष्टि हमर सबके सब किछु छै, हमर सम्पत्ति वएह अइ। आओर एहि विशेष जे ऑफर छै अखन सेलके, ओकरो लोग लाभ उठाबथि। आओर भगवान भास्कर से हमरा सबके इहो आशीर्वादके उम्मीद अइ जे हमरा सबके एहि लायक बना कऽ रखता जे एहि पर्वके हमसब आओर बेहतर ढङ्गसँ अगिला साल सेलिब्रेट करियै एहि प्राङ्गणमे। एहिके साथ सब आदमीके एक बेर फेरसँ बहुत बहुत शुभकामना एहि महान पर्वके। अहूँ सब गोटाके बहुत बहुत धन्यवाद। तऽ हमरा सबसँ पहिल क्वेश्चन इएह छलै सरसँ कि अगिला साल एतुका जे लोकसभ छथि, जे अपन स्वप्नके घर एतऽ लऽ रहल छथि, ओसभ छठि पाबनि अपना घरपर मना सकै छथि कि नहि, आओर केना एहिमे मौका भेटतनि? तऽ सबसँ बड़का बात छै, बहुत रास एहन चीज जे एतऽ सुविधा दऽ रहल छथिन सर, से हमरा सब बहुत बेर वीडियोमे बात केलहुँ हेँ। एकदम एंट्री गेटके, मेन गेटके एंट्री पॉइंटपर मन्दिर, जाहिसँ लोकके, हमर सबके एतऽ सबसँ बेसी जुड़ाव भगवानसँ छनि लोकके, आओर आस्थासँ छै, पर्वसँ छै, त्यौहारसँ छै। तऽ हमरा लगैत अछि कि एकटा बड़का बात छै कि अहाँ अपना जगहपर, जतऽ अहाँ घर लऽ रहल छी, ओहिके कॉम्प्लेक्समे अहाँ अपन छठि पूजा मना सकै छी या तरह तरहके त्यौहार मना सकै छी। एहिसँ पैघ चीज एतुका महिलागण लए तऽ आओर किछु नहि भऽ सकैत छनि। आओर एहन घर शायद हमसब सोचि कऽ कनि दूर लगैत अछि जे महानगरमे हमसब देखै छियै, से दरभंगा सन जगहपर उपलब्ध करा रहल छथि। फेर बैसैत रहब आओर जे डेवलपमेंट हेतै एहि जगहके, एहि सोसाइटीके, से लऽ कऽ अपने लोकनिके सोझा अबैत रहब। ताबे धरि लए नमस्कार आओर छठिके अहाँ सबके हार्दिक शुभकामना। आज छठ पूजा का दूसरा दिन है, जो खरना कहलाता है। खरना का महाप्रसाद लाए आपके जीवन में आस्था की मिठास। टफकॉन परिवार की ओर से खरना की हार्दिक शुभकामनाएं।